हेलो गाइस, राधे राधे सब गोटेके। तऽ घरमे ने हमरा बैसल बैसल मन कनि उबिया लागल, कहलहुँ जाइ छी, बाजूमे बहिन यऽ, बहिनके घरपर हम जा रहल छी। ओकरा किछु हम ऑर्डर देने रहियै, देखै छियै। तऽ हम आबि चुकल छी। किया एलियै गे? चलै लए मना छौ ने, हम नहि एलियौ ने बना कऽ। तऽ हम अपना बहिनके की कहने छलियै जे हमरा मकइके रोटी खाइके मन होइए। तऽ देखियौ एतऽ ई ने मकइके, एकरा घरमे मकइके आटा छलै, तऽ हम कहलियै मकइके रोटी खाइके मन हइ, तऽ कहलकै ठीक छै हम बना देबौ। ओना ई बनि गेलै बा। खाना इएह बनबै छै। एखन हमर तबियत खराब छै, तऽ सबके पूरा हमर परिवारके धियापुता सब बना रहल छै मकइके रोटी। अहाँ सब देखियौ कोन ई कोन डिजाइन। तऽ एकरा मकइके रोटी ठोकऽ नहि आबै छै, हमरो नहि ठोकऽ आबैए रोटी, मोटका कोनो रोटी ठोकऽ नहि आबै, हम चोकला पर बेलै छियै। ई देखियौ रोटी ठोकै छी, हँसल नहि होइए रोटी। वीडियो बंद करिया, की मजाक उड़ाबै छै। रोटी बना कऽ रहबै। देखै जइयौ अहूँ सबके नहि होइए, केना एहिमे लैस पकड़तै, ई ठोकै छै। ई तहन से प्रयास केने छै, लेकिन ई रोटी बनि नहि रहल छै। अहाँ सब देखियौ। कमेंट में बताओ केना बनते है। नहि बनलै रोटी। तऽ देखियौ कहलियै हम कि गहूँमके आटा मिक्स कऽ दही तऽ ओहिसँ लैस पकड़ि लेतौ। देखियौ गहूँमक आटा मिक्स कऽ के बना रहल। तऽ देखियौ अहाँ सब गहूँमक आटा मिक्स केलासँ एते तक पर ई रोटी चलि आयल हन। कनि फाटल तऽ तैयो यऽ, लेकिन कनि कम फटलै हन। फाइनली गैस देखियौ तब पर ई रोटी चढ़ि गेलै। आब बुझियौ एहिपर से उतरि जेबे करतै। हम आइ खाइए लेबै मकइके रोटी। से रोटी कते गो के बनलै हन देख लियौ। ई जे नहि देखब सेहो पछतायब, आ जे देखब सेहो अहूँ सबके जरूर हँसी लागत आ पछतायब जे केहन ई सब बेलूरी सब छै। तऽ देख सकै छियै मेहनत के फल छियै, किएकि हमरा सबके बनबऽ नहि आबैए। ई गाँवमे बुढ़िया सब ठोकै छलै, तऽ ई चीज नहि सिखलहुँ हन, सीख लेबै धीरे धीरे अपना काम जोकर। तऽ हम ई रोटी जरूर आइ खाए कऽ रहबै। तऽ देखियौ फाइनली रोटी एहिपर चढ़ि गेलै, तऽ आब ई टूटतै नहि, कहुना ई गरम भइए जेतै। देखिए एगो और बनि गेलै, एगो और देखियौ। सच्चा सब देख सकै छी।